Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल में स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ छी जन्माष्टमी, तऽ आइ हमर तरफ से सबके हैप्पी जन्माष्टमी। तब अहाँ सब केना जन्माष्टमी एन्जॉय कर रहल छियै? तऽ आइ देखू कथी कथी हैप्पी जन्माष्टमी। तऽ आइ देखू हमर ब्लॉग में देखब छी, बहुत इंटरेस्टिंग और नीक रहत। हम आइ बौआ के अपन राधा रानी बना रहल छी, नहि तऽ देखबै छी केना बना रहल छी। भैया के कच्चे बनाई। भैया के कृष्ण, नहीं कृष्ण के संग में राधा तो होबे के चाही। तऽ हम आइ वीडियो में कंटिन्यू रहू, हम अहाँ सबके देखबै छी। तऽ हमर वीडियो में कंटिन्यू रहू। नहीं किछु किछु सामान सब हम निकाल लिया बनावला राधा रानी, आब करै छी। अखन देख बाहर सब भेल छै तऽ हमरा किछु सामान सब नहि भेटल, तऽ जे हे या ओहीमे हम बौआ सबके तैयार कऽ तैयार करै छी, कियाकि कियाकि हमरा सामान सब किछु सब नहि भेटल यऽ। मुकुट सब ई सब सब नहि, हम कहाँ छला सब चीज, लेकिन हम कहाँ राखि देने छी, अखन घरमे नहि भेट रहल छै। तऽ जे होइ छै ओहीमे हम तैयार करै छी। वीडियोमे कंटिन्यू रहू। देखू राधा रानी के, देखू आप रेडी करै छी ने बाबू? अहाँके तैयार कर दै छी। ठीक, मिलै छी कनी देर के बाद। एकरा रेडी करै छी। तऽ बाबू के कपड़ा पहिर लिया। देखू, अरे तोरी, अरे तोरी के। तऽ एकर मेकअप आब बाकी छै, आब एकर मेकअप करै छी। तऽ अहाँ सब कहब केहन लगैया हमर ई छोटू सा क्यूट सा राधा रानी ना बेटा। तऽ अखन पहिने गोल गोल गोल, अरे तोरी के। तैयार भऽ चुकल यऽ। तमाशा रहै छै नहि, सीधा रह, सीधा रह। तऽ ई बाँसुरी पकड़ बेटू। तऽ देखू या हमर राधा रानी। तऽ कहू कमेंट कऽ अहाँ सब हमर राधा रानी केहन लगैया। बाबू कहू राज राधे कृष्ण, कहू राधे राधे। हमर घूम के कहू। बड़ी मुश्किल से हम एकरा तैयार करी, तैयार होबला नहि मानै छलै। एकरा टी वी देखै छियै, टी वी चला कऽ कार्टून देखा देखा कऽ हम एकरा तैयार केने छी। तब किछु हम वीडियो सब शूट करै छी, तब अहाँके देखबै छी। तऽ अहाँ सब कमेंट कऽ कऽ कहब हमर ई छोटू सा क्यूटू सा राधा रानी केहन लागल अहाँ सबके। आ एकर कृष्ण तऽ तैयार होए नहि चाह रहल यऽ, हमर बड़का बौआ तैयारे नहि भऽ रहल यऽ। देखू, तऽ आब हम एकर फोटो सब शूट करब। और हमर नैहरोमे हमर भतीजा सेहो बनल यऽ, तऽ हम ओहो वीडियो देखायब अहाँके जल्दी जल्दी। हमरा जे सब जल्दी जल्दीमे एकदम फास्टमे हम बौआके बनेल। देखै छियै, एम्हर देखू गुन्नू करू। देख सकै छियै। तऽ अहाँ सब कमेंट कऽ कहू हमर ई छोटू सा राधा रानी केहन लगैया। ओ घूंघट में राधा शर्माए देखो, होगा मिलन ये आस लगी है, आती जाती हर एक धड़कन तुमसे यही कहेगी। आब कृष्ण के देखो हमर, तऽ ई हमर कृष्ण कन्हैया बनल यऽ। अखन देखै छी जे भेल शॉर्टकटमे हम रेडी केने छी। तऽ कहब केहन लगैया राधा कृष्ण हमर। तऽ आब तऽ राधा कृष्ण तू ओकर देह पर सुत गोले, ओ बाँसुरी बजा दे, तू देह पर सुत। हरे कृष्ण कही एम्हर ताकि के आईने में देख रहल यऽ दुनू, आईने में देख रहल छी अपने आप के। आब हम एकर सबके एगो दूगो वीडियो बना दे रहल छी। देखू अहाँ सब कमेंट करके कहब केहन लगे हमर बौआ सब। आज दऽ देने छी। तऽ आब हम जाइ छी भगवानके भोग लगाबऽ। तऽ एम्हर बहुत ज्यादा जन वर्षा भेल यऽ, देखै छियै वर्षा बहुत ज्यादा भेल छै। तऽ आब हम जाइ छी भगवानके भोग लगाबऽ। तऽ देखबै छी की बनबै छी। आम हम फुला देने छलियै दिनेमे, तऽ एहिके हम तरकारी बनायब बिना लहसुन प्याजके भगवानके भोग लगाबऽ लए। तऽ पहिने हम बादामके तरकारी बना लै छी। तऽ एम्हर लोहिया चढ़ा देने छी, लोहियामे तेल दऽ देने छी। एम्हर बादामके तरकारी बना लै छी। तरकारी फ्राइ करि रहल छी। तरकारीमे पानि धऽ कऽ झाँपि दै छी। एम्हर आटा, एम्हर आटा सानि रहल छी। तऽ देखबै छी आटा सानि कऽ। तऽ आटा सानि लेली, तब एकरा 10 मिनट लए रुकि जाइ छी, तब एकर पूरी बनायब। सेहो छानि रहल छी। तऽ लगभग सब किछु हमर भऽ गेल। तऽ हम देखबै छी प्लेट भगवानके भोग ला तैयार कऽ कऽ लै छी। पूरी कते नीक फुलि रहल यऽ। तऽ आइ हमर भतीजो बनल छला कृष्ण भगवान, तऽ हम ओहो वीडियो एहिमे ऐड करब। अहाँ सब कब कमेंट कऽ कऽ केहन लगै छै छोटा सा लड्डू गोपाल बनल। तऽ देखबै छी वीडियोमे प्लेट तैयार कऽ कऽ। तऽ हम अपन बहिनके कहने छली शूट करऽके लागि, ओकर पहिल जन्माष्टमी छियै, तऽ ई वीडियो कैप्चर करऽ लागि, कियाकि काल्हि ओ बड़का होतै तऽ देखतै तऽ बहुत नीक लगै छै। छोटा छोटा चीज सब बहुत नीक लगै छै, एन्जॉय होइ छै। तऽ देखू, ओकर कपड़ा रेडी कऽ कऽ रखने यऽ आ ओ अपन सब चीज ओकर रेडी छै। आ हमर लड्डू गोपाल सुतल छै, देखै छियै, ओकर माथा पर का या मुकुट। आब ओकरा पहिरायत। देखू, या पहिरके हमर छोटा सा लड्डू गोपाल तैयार भऽ गेल यऽ। देखै छियै कते मस्त ई छोटा लड्डू गोपाल हमर सुतल यऽ। अखन सुतले छै, कियाकि जागलमे तैयार होबऽ नहि दैत रहै छै। ताहि दुआरे भाभी की कहने छथिन, एकरा सुता देने छै, कियाकि भाभियो तैयार भेल छलखिन तऽ पहिने सबसँ पहिने ई लड्डू गोपालके तैयार कऽ देलक। तकर बाद देखू, या हमर बहिन सेहो तैयार भऽ गेल यऽ राधा रानी बनिके। केहन लगै छै एकर लुक, तऽ अहाँ सब जरूर कमेंट कऽ के कहब जे हमर बहिन राधा रानीमे केहन लगैया। आइ टिकटॉक सब बनेने छल। तऽ ई भाभी छथिन, इहो बनल छलखिन राधा, आ राधो बनल छलखिन, यशोदा मैया सेहो बनल छलखिन। बहुत सुन्दर लागि रहल छथिन हमर भाभियो। दुनूके लुक्स बहुत नीक लागि रहल यऽ तैयार भऽ कऽ। देखै छियै, कियाकि बौआ उठल रहै छै तऽ भाभीके तैयार होबऽ नहि दै छै। ताहि दुआरे अहाँ सब कमेंट कऽ के कहब केहन लागल। भगवानके भोग लगल हँ, हम थारी परसि देने छी। तऽ ई छेना छी। तऽ देखो, हम भगवानके दै छी, माँके भोग लगाबऽ लागी। माँ, भोग लगा। भोग लागि गेलै। केहन लगै छै प्रेम बाबू? आइके ब्लॉग एते ही खत्म करै छी। ब्लॉग एते ही खत्म करै छी। अहाँ सबके हमर वीडियो पसंद आबै तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। Bye bye.